अच्छा एगो बात बतबू, अहाँ के उम्र कते हैया? 105 बरस। ये देखो की रो की भेलो रे, की भेलो रे? ए 100 बरस के गाछो वृक्ष चल गेलै, तू केना जिंदा छौ? हे रे ओए हमे बहुत जमाना के छियै। कथी? बहुत जमाना के छियै। बहुत के बना देल ये। अभी अछूतपुर में हमरा सबके बड़ छै, सब छोट छै। ओ सब तोरा से एक गाम में छोटे छै, तू सबसे पैघ छ। अब संत श्रवणी श्रोता बंधु, सौरभ बाबू एवं गौरव बाबू के ओर से, सौरभ बाबू एवं गौरव बाबू के ओर से भगवान के दरबार में बड़ी उदार दिल से शानदार है 21 रुपए के दाने लिए। ओए दानी श्रद्धालु के भगवान 21 के 42 बनी हो, सिर में समाई दी हो, मां सरस्वती विद्या भंडार दी हो, भोली भंडारी भंडार भरी रखी भैया। हाँ तोरा भक्ति में चाहता बाबा ये लिया तोरो सरा, तोरा भक्ति में चाहता बाबा लिया तोर सरा, तोरा भक्ति में चाहता बाबा ये लिया तोरो सरा, तोरा भक्ति में चाहता बाबा लिया तोर सरा, तोरा भक्ति में चाहता बाबा ये लिया तोरो सरा, तोरा भक्ति में चाहता बाबा तोर सरा, तोरा भक्ति में चाहता बाबा लिया तोरो सरा, तोरा भक्ति में चाहता बाबा लिया तोर सरा, तोरा भक्ति में चाहता बाबा ये लिया तोरो सरा, तोरा भक्ति में चाहता बाबा लिया तोर सरा। नुनू रे, रे नुनू भैया। हाँ की रे? पर तू तक जा कढ़वाबै छ गो। मरर बाबू की एगो बात कहू, एकर की नाम छी? तुलसी मरल। अरे फटकिया काली आ त लागे छियै रावण रहे, रावण। अरे ए आ तक हमर भाय कुछ कहबेल कर लगे, तू कला कह दली रे। ए रुकू मरर बाबू, ए सुनू, अहाँ के जो पियोज बाड़ी में जे रोपलकै या कोबी, हाँ ओहि में जे अहाँ के खड़ा कए देत लागबै अहाँ चुगला रहे, चुगला। हे नुनू अतेक चुगला छी रे, हमे जे बात कहै छियै दोसर लोग के जाके कहि दै छी। अयो मरर बाबू की इम्हर आबू त की नाम भेल अहाँके? बिगाड़ू मरल। बिगाड़ू मरल। हाँ जखनी से अहाँ एलियै ये हाँ आ सब ढेरे कहै छी अहाँके कते उम्र होइए? पूछ लगाउ छोरा ने। कते? 105 बरस। अहाँ अपना दादो से बड़ छियै? तोरा दादा से बड़ छियै, बापो से। केकरा से? तोहर दादा से, तोहर बाप से। अच्छा मरर बाबू की अहाँके जे 105 बरस उम्र होइए हाँ त बियाह शादी भेल ये? ए सब कुछ भए गेलै। चुमोनो ए हमर बहु व्यक्ति भागलै यो कतौ। त बहु नहि भागल ये? ए त लोक के बहु भागै छै तबे चुमौन करै छै। तब हमर बहु नहि भागलै, नहि मरलै यो। नहि मरल ये, नहि भागल ये। आबि गेल आबू। मरर बाबू की ई बताबू की जब बियाह शादी भेल ये हाँ त धिया पुता क्या गो ये? 3.5 गो। ए रे तमीज में बात कर। तमीज में? हाँ किया हमें भांग खेने छियै? ई बताबू मरर बाबू की 3.5 गो केना होइ छै? बता देबो। हाँ रुक हमरा बैठल दे। बैठल है ने, आबू है ने। एगो चतना ताके नुनू सबसे बोल। मरर बाबू अहाँ जे जना बैठलियै ओना में लोग झड़ा फिरे छै। ना जरा ने फिरे छियै, बताबै छियै। सबसे बड़ छै से। अच्छा एतना ताके छै, एतना ताके। अच्छा एतना ताके, ओकरा से छोट, ओकरा से छोट एतना ताके, तकरा से छोट, ओकरा से छोट। ए या देखै छियै बांस। एकर मतलब अहाँ हैवी खानदान के छियै। ए हैवी के छियै। अच्छा मरर बाबू यौ की अहाँ के बाल बच्चा एते नमहर नमहर ये? हां। अहाँ छियै 1.5 फुट के, अहाँ के बाप कतना टा के हैत यौ? ए हमे बुलत बुलत छोट भए गेलियै। की कहलियै? बुलत बुलत छोट भए गेलियै। अहाँ बुलैत बुलैत पूरा लम्हर लियै, मेघो गुथा लेलियै। अहाँ बुलैत बुलैत छोट भए गेलियै। हां। आबि गेल आबू मरर बाबू की ई बताबू की पत्ता चाटे वाला मरर छियै कि पेट पोसे वाला? ए हमे समंदर छियै, समंदर। समंदर? समंदर छियै। कथी? समंदर। समझदार कहै छै समंदर। आ कोन मरर छियै? समंदर। समझदार। समझदार। हाँ समझदार। अच्छा मरर बाबू की अहाँ जो अजमीत नगरी के मरर छियै। हाँ। ई बताबू ई केना भांज ये, कते खिए लगिए ये? ए ये पूरा सब के पत्ता के अभी खा लेलियै, सब के उठा देलियै, सब के कहिए सब के भाग भाग। मरर बाबू यौ की तो सब के जुटका पत्ता यही चाट लिया। सब के बचबे करले रहे, सब के भगा देलियै, सब पर सोर ले अभी सब ता खा गेलियै। ए ते ई चुकभुकिया तोर उड़ गेलै ये। तब फाटि ले त ब्रश करता ई। ए रे देखै छी, अरे जतेक हमर नहि छै ओतेक ओकर छै ने। की कहलियै? जतेक हमर नहि छै ओतेक ओकर छै ने। ए हमर फटकल छै। कदीमा कदीमा। हाँ। लदीमा उगल छ तोर के छो दोसर के। उ जे कदीमा तोर ई की छियो? ई कुछो नै छियै। लोग देखै छै कहै छै की लागे छै कते गाय भैंस खेलकै ये। मरर बाबू की रुक हमे एकरा से एने सुनू तो पहले, एने आबू तो। की आ यहाँ चिबा कथी रहलियै ये? ए के पान के देलक? किया किनलियै? किन्ने तऽ नहिये हेबै। किनलियै यौ? कहियौ ने हमर दादा के पटिया खेलियै। ए रे मरर बाबू की अहाँ के मुंह कान जेहन लागैया ने चुकुंदर जनक लागै छौ। कक चुकुंदर कक तो ऐ मुंह घुरू तो मरर बाबू आ ऐना खड़ा रहू। मरर बाबू एगो गप पूछो की अगर अहाँ के बाड़ी में कोबी के खेत में खड़ा कए दिए तो लागब की हेला लागबै? कर दियो तब तोरे हेला कोबी खेत में लगा भिंडी खेत में अहाँ लागबै चुगले रहे। चुगला त तू छिरे। के तू अहाँ छियै? तू छी। मरर बाबू की आइ तक अहाँ के हम कुछ नहीं कहै छी।